जय मिथिला जय मैथिली। केहन छियै अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटे नीक होइ। जँ अहाँ सब पी के सर मैथिली चैनल पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ संगे संगे घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग अहाँ तक पहुँचे। देखियौ, आजुक जे हम वीडियो लऽ के आयल छी ई भऽ गेल अहाँके माध्यमिक स्कूल परीक्षा, यानी दसमा के जे परीक्षा भेल रहे 2025, जेकि ई आंसर की लऽ के हम आयल छी और बहुत देरी भऽ गेलै, किछु कारणवश हम ई वीडियो नहि बना पौलहुँ। और ई जतेक भी अहाँ सब देख रहल छी, अभिभावक, टीचर, शिक्षक, जतेक शिक्षकगण देख रहल छी, कृपया कऽ के ई वीडियो अहाँ अपन जते अहाँके विद्यार्थी सब अछि हुनका लग ई शेयर कऽ दियौ, ताकि ओ मैथिलीके क्वेश्चन मिला लेथिन और एग्जामसँ पहिने हुनका, यानी रिजल्टसँ पहिने हुनका पता चलि जेतनि कि हुनका मैथिलीमे कतेक नंबर आयल छै। तऽ कृपया कऽ के जतेक भी शिक्षक लोक लोकनि देख रहल छी, अभिभावक लोकनि देख रहल छी, तऽ एहि वीडियोके आगूसँ आगू पठाउ ताकि सब विद्यार्थीके एहि वीडियोके लाभ भेटतनि। कनि वीडियो हम लेटसँ बनेलहुँ। तऽ देखियौ, आजुक जे प्रश्न अहाँके भऽ गेल ई हमरा लग सेट भऽ गेल डी। कोन सेट भऽ गेल? डी। अहाँ सब देख लेब जे अहाँ लग ए हैत, बी हैत, सी हैत और हमरा लग ई डी अछि। जे क्वेश्चन एहिमे मानि लिअ 1 नंबर पर छै, वएह क्वेश्चन अहाँके 5 नंबर पर हैत, 4 नंबर पर हैत, 3 नंबर पर हैत, मतलब आगा पाछा हैत ओ क्वेश्चन। तऽ देखियौ, सबसँ पहिने अहाँके ई कोड भऽ गेल, देखियौ दसमा 104 भऽ गेल, दसवीं के प्रश्न छै। एतऽ देखियौ, सबसँ पहिने खंड अ अबैया, अ में अहाँके वस्तुनिष्ठ प्रश्न भऽ गेल। आब एहिमे तऽ बनेबाक छलै अहाँके 50 टा, मुदा एतऽ हम तऽ आंसर की लऽ के आयल छी, तऽ हम पूरा 100 के आंसर की बतायब। अहाँ सब देख लेबै कि 50 टा में अहाँ सबके कतेक सही गेल अछि। प्रश्न संख्या भऽ गेल 100, 100 धैरक प्रत्येक प्रश्नक संग 4-4 विकल्प ए बी सी डी देल गेल अछि, जाहिमे एक सही अछि। सही विकल्प चुनि के ओ एम आर सीट में भरू। निम्न में से कोनो 50 प्रश्नक उत्तर दियौ। देखियौ, बहुत मेहनत कऽ के हम ई वीडियो बना रहल छी, चूँकि हमर तबियतो अस्वस्थ अछि, तऽ कृपया कऽ के अहाँ सब एहि चैनलके जे छै से ग्रोथ करू, लाइक, सब्सक्राइब, शेयर करू और जे अहाँ सबके विद्यार्थी अछि हुनका तक कम से कम ई वीडियो पहुँचबाक चाही। और ई वीडियो मात्र जे छै से हम केवल खाली जे छै से हम उत्तर बताबऽ के लेल हम बना रहल छी, ना कि विवेचन करऽ के लेल। विवेचन करब तऽ बहुत पैघ वीडियो बनि जायत। तऽ हम सही ऑप्शन बतेने जायब, हम चारू ऑप्शन सेहो नहि पढ़ब। चारू ऑप्शन पढ़ब तऽ बहुत पैघ वीडियो भऽ जायत, ताहि लऽ कऽ हम सही ऑप्शन बतायब। अहाँ सब अपन स्क्रीन पर देख कऽ अहाँ सब मिला लिअ। देखियौ, पहिल जे प्रश्न भऽ गेल, चंदा झा प्रसिद्ध छथि। चंदा झा प्रसिद्ध छथि तऽ कवि के रूप में, यानी ई 3टा देल गेल छै, तऽ एकर सही उत्तर भऽ जायत अहाँके उक्त तीनू रूप में, यानी अनुसंधानकर्ता सेहो छथि, अनुसंधानकर्ता के रूप में सेहो छै, अनुवादक रूप में सेहो छै, ठीक छै, पुरुष परीक्षा के अनुवाद केने रहथि, आ कवि के रूप में सेहो छै, विद्यापति कृत पुरुष परीक्षा के अनुवाद केने रहै। तऽ ई अहाँके तीनू भऽ जायत उक्त तीनू रूप में। दोसर देखियौ, दोसर भऽ गेल भाग्य नारायण झा के रचित एकांकी संग्रह थिक। भाग्य नारायण झा के रचित एकांकी संग्रह थिक तऽ सोनक ममता, ऑप्शन नंबर बी भऽ गेल, ठीक छै। निम्न साहित्यकार उपनामे ख्यात छथि, तऽ ई अहाँके तीनू भऽ जायत, ई तीनू भऽ जायत, ठीक छै। वैद्यनाथ मिश्र व्यास, उदय चंद्र झा विनोद आ दीनानाथ पाठक बंधु, ठीक छै। तऽ ई यानी तीनू के आगू में जे छै से उपनाम लागै छै, तऽ ताहि लऽ के ई तीनू भऽ जायत, ऑप्शन नंबर डी सही भऽ जायत। एतऽ चारिम देखियौ, चारिम भऽ गेल बी आर अम्बेडकर मंत्रिमंडलसँ त्याग पत्र देलनि तऽ ई अहाँके 1951 ईस्वीमे, ऑप्शन बी भऽ जायत। अरे, हमर आवाज एते स्पष्ट नहि निकलत, कारण छै तबियत हमर अस्वस्थ अछि। आब एतऽ जे छै से अहाँ पाँचम देखू, मोहन पढ़ैत रहत उदाहरण थिक, तऽ ई अहाँके भऽ गेल मोहन पढ़ैत रहत तऽ सामान्य भविष्य काल, ऑप्शन नंबर अहाँके ए भऽ जायत। एतऽ देखियौ, आकाश के पर्यायवाची शब्द होइछ, तऽ आकाश के ई अहाँके ऑप्शन नंबर डी भऽ गेल। तीनू, अंबर, गगन, नभ, तीनू होइ छै, तैं लऽ कऽ ऑप्शन नंबर डी भऽ गेल। सातम देखियौ, सातम भऽ गेल क केर चिन्हक प्रयोग होइत अछि तऽ संबंध कारक मे, ऑप्शन सी भऽ गेल। चलू, आब हम स्पीड धरै छी। एहि ठाम चलि आउ मे, एहि ठाम चलि आउ मे विशेषण भेल निश्चयवाचक, निश्चयवाचक, ऑप्शन ए भऽ गेल। नवम देखियौ, निमि जनकक पिता छलथिन तऽ इच्छावकु, इच्छावकु, ठीक छै, ऑप्शन डी भऽ गेल। दसम देखू, अघायल वक्य के पोठी तीत, ठीक छै, के तात्पर्य होइछ तऽ मन भरल रहला पर आदर करब, ऑप्शन ए भऽ गेल। 11म देखियौ, सुनू सुनू बहिना जहिना छी तहिना के रचयिता छथि रविन्द्रनाथ ठाकुर, ऑप्शन बी भऽ गेल। 12 भऽ गेल, विधानाथ झाक उपनाम छनि तऽ विदित। विधानाथ झा, विधानाथ झाक उपनाम छनि तऽ विदित, ऑप्शन डी भऽ गेल। 13म देखियौ, ममता गायब गीत केर रचयिता छथि तऽ ममता गायब गीतके रचयिता छथि अहाँके रविन्द्र नाथ ठाकुर। 14 देखू, भरदुतियामे भैयाके नहि अयला पर उलहन सुनैत छथि तऽ ननैद, ऑप्शन डी भऽ गेल ननैद। सुकान्त सोम पेशासँ सम्बन्ध छथि तऽ ऑप्शन ए भऽ गेल पत्रकार। 16म देखियौ, 16म भऽ गेल, 16म के उत्तर भऽ गेल वन्दना शीर्षकमे वन्दना कयल गेल अछि तऽ मातृभूमिके, मातृभूमिके। 17 भऽ गेल ग वर्णक उच्चारण स्थान थिक तऽ कंठ भऽ जायत, ऑप्शन बी भऽ गेल। 18 देखियौ, ब्याहसँ विधि भारी केर तात्पर्य होइछ तऽ ई अहाँके भऽ जायत असल तत्वक उपेक्षा आ ब्रह्माण्डक महत्व, ठीक छै, ऑप्शन नंबर सी भऽ जायत। नवम देखियौ, नवम भऽ गेल शिवक उपासक कहाइत छथि शैव, ऑप्शन बी भऽ गेल। एतऽ देखियौ, 20 भऽ गेल। 20 देखू, विशेषणक भेद होइछ तऽ विशेषणके भेद अहाँके चारिटा, ऑप्शन बी भऽ गेल, ठीक छै। 21 देखियौ, 21 भऽ गेल, 21 नातिक पत्रक उत्तर के रचयिता छथि सुभद्र झा, ऑप्शन बी भऽ गेल। 22 भऽ गेल वैद्यनाथ मिश्रक उपनाम छथि तऽ यात्री, वैद्यनाथ मिश्र यात्री, ऑप्शन बी भऽ गेल। 23 देखियौ, रौदी अछि शीर्षक कविता छनि तऽ ई अहाँके भऽ जायत बुद्धिनाथ मिश्र के, ऑप्शन नंबर सी भऽ गेल। 24 देखियौ, 24 भऽ गेल मातृ माँ वृत्त थिकी ई कहैत छथि तऽ ई कहैत छथि, माँ वृत्त थिकी ई कहैत छथि तऽ तारानंद वियोगी, ऑप्शन ए भऽ गेल। 25 देखू, या याज्ञवल्क्य छलाह, तऽ ई अहाँके भऽ जायत ऑप्शन नंबर डी, राजनीतिक चिंतक, विधिकर्ता, दार्शनिक, ऑप्शन 3, यानी डी भऽ जायत उक्त तीनू। बोध लोकनिक प्रथम महती सभा भेल रहै, तऽ वैशाली में, ऑप्शन बी भऽ जायत। 27 देखियौ, नचारी गीत अछि, तऽ नचारी गीत अहाँके ऑप्शन नंबर डी भऽ जायत, यानी पार्वती से संबंध भक्ति गीत, शिव संबंध ई भऽ जाइ छै, तऽ उक्त तीनू। ठीक छै। 28 देखू, प्रवास जीवन के लेखक छथि, तऽ सुभद्र झा, ऑप्शन सी भऽ गेल। 29 देखू, गुरु गुरु चेला चीनी केर तात्पर्य होइत अछि, तऽ ई ऑप्शन डी भऽ जायत, दुनू एक दोसराके पूरक होइछ। 30 भऽ गेल, नेनपन शब्द संज्ञाके भेद भेदक अन्तर्गत अबै अछि, तऽ ई अहाँके भाववाचक भऽ जायत, ऑप्शन सी भऽ गेल। 31 देखियौ, श्रृंगार भजन नामक पोथीमे गीत संग्रहित अछि, तऽ ई गोविन्द दासके भऽ जायत, ऑप्शन नंबर अहाँके सी भऽ गेल। एतऽ अहाँ विद्या 32 देखू, 32 भऽ गेल, विद्यापति, विद्यापति ठीक छै, राज दरबारसँ जुड़ला, तऽ विद्यापति राज दरबारसँ जुड़ला, तऽ ई अहाँके भऽ जायत ऑप्शन नंबर डी, शिव सिंहक समयमे। 33 देखू, 33 भऽ गेल, विद्यापतिके व्यवहार गीत के अन्तर्गत अबै अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत यानी पाबनि तिहारके गीत, ठीक छै, रीति रिवाजक गीत, धर्म कर्मक गीत, तऽ ई अहाँके ऑप्शन नंबर डी भऽ जायत, उक्त तीनू तरहक। 34 देखियौ, ज्वाइल कनकन्नी के लेखक छथि, तऽ महेंद्र मलंगिया, ऑप्शन ए भऽ जायत। 35 देखियौ, पाठ्य पुस्तक अनुसार छात्र सब बैसऽ लेल घरसँ आनैत अछि, तऽ बोरा, ऑप्शन ए भऽ गेल। 36 देखू, 36 भऽ गेल, रविन्द्रनाथ ठाकुरक रचना अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत जय जवान जय किसान, ऑप्शन नंबर ए। 37 देखियौ, डॉक्टर जयकांत मिश्र नियुक्ति कयल गेल रहैत, तऽ ई अहाँके 37 के उत्तर भऽ जायत अंग्रेजीके व्याख्याता पर पद पर, अंग्रेजीक व्याख्याता पद पर, ठीक छै, ऑप्शन बी भऽ गेल। 38 देखियौ, जाय भूमि के शैव कवि सँ गेल रामायण लिखल हो, ई पाती अछि, तऽ ई पाती अहाँके किनकर छै? ई विदितक कविता के, ऑप्शन नंबर बी भऽ गेल। 39 भऽ गेल, राजपुत्र शब्द समास भेदक अन्तर्गत अबै अछि, तऽ तत्पुरुष, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। 40 देखियौ, 40 भऽ गेल, घर शब्दक पर्यायवाची अछि, तऽ उक्त तीनू भऽ जायत, ऑप्शन नंबर डी। ठीक छै। शांति निकेतन, शांति निकेतन स्थापित अछि, तऽ ई अहाँके पश्चिम बंगाल, ऑप्शन नंबर सी मे अहाँके भऽ जायत। 42 देखियौ, फूल माय के प्रति मास पठबऽ लगलथिन, तऽ ई अहाँके भऽ जायत पहिने 5 पुनः 10 रुपैआ। 43 भऽ गेल, डॉक्टर भीमराव अम्बेडकर के भारत रत्न देल गेलनि, तऽ ई अहाँके भऽ जायत ऑप्शन नंबर डी, मृत्योपरांत। 44 भऽ गेल, विद्यापति रचना कयलनि तऽ ई अहाँके उक्त तीनू भऽ जायत, ऑप्शन नंबर डी। संस्कृत भाषामे सेहो कयने छथि, मैथिली भाषामे पद सब लिखने छथि, अवहट्ठ भाषामे जे छै से हिनकर 2टा रचना छै, कीर्तिलता, कीर्ति पताका। 45 भऽ गेल, 2 योजन बराबर होइछ तऽ 8 कोस, 1 योजन 4 कोस होइ छै, 2 योजन बराबर 8 कोस भऽ गेल। ठीक छै। 46 देखियौ, 46 भऽ गेल, जवाहर जेहन देखलहुँ जेहन पौलहुँ उक्ति अछि तऽ ई अहाँके भऽ जायत जयकांत मिश्रक, ऑप्शन नंबर सी। 47 भऽ गेल, आगू नाथ नहि पाछू पगहा के तात्पर्य होइछ तऽ एकर अहाँके भऽ जायत कुटुम्बहीन, ऑप्शन बी भऽ गेल कुटुम्बहीन। 48 देखियौ, 48 भऽ गेल, साइमन कमीशन के विरोधी आंदोलन में लखन जी गिरफ्तार कयल गेल तऽ जेल पठा देल गेल, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। शतपथ ब्राह्मण रचना अछि तऽ ई अहाँके भऽ जायत याज्ञवल्क्यक, ऑप्शन नंबर बी भऽ गेल। 50 देखू, एड्स कालनागसँ रक्षा लेल आवश्यक अछि तऽ चरित्र के, ऑप्शन नंबर सी भऽ गेल। 51 देखू, 51 के भऽ गेल भारतीय संविधानक निर्माता डॉक्टर भीमराव अम्बेडकरक लेखक छथि तऽ ई अहाँके भाग्य नारायण झा भऽ गेल, ऑप्शन नंबर बी भऽ गेल। 52 देखियौ, 52 के भऽ गेल सबसँ पहिने कॉलेजमे दाखिल लेलनि तऽ ई अहाँके भऽ जायत Bhimrao Ambedkar, option number C. Prabodh Sahitya Samman देल गेल अछि तऽ ई अहाँके भऽ जायत ऑप्शन नंबर डी, ए और बी दुनू, ए राजमोहन झा के और लिली रे के, तऽ ऑप्शन नंबर एकर डी भऽ जायत। 54 देखू, मैथिली साहित्य में प्रथम अनुवादक रूप में ख्यात छथि तऽ चंदा झा पुरुष परीक्षा के अनुवाद केने छथि, ताहि लऽ कऽ ऑप्शन नंबर बी भऽ जायत। 55 भऽ गेल, अशोक लिखैत छथि तऽ अशोक अहाँके की लिखै छथि? तीनू, उक्त तीनू, कथा कविता निबंध तीनू लिखै छथि, तऽ ऑप्शन नंबर डी भऽ गेल। 56 देखियौ, पुरुष परीक्षा के अनुवाद कयने रहथि तऽ चंदा झा, ऑप्शन नंबर डी भऽ गेल। 57 देखू, 57 भऽ गेल, बड़ रौदी छल वरिसल पानि कहैत छथि तऽ ई भऽ गेल अहाँके Chanda Jha, option number B. 58 देखियौ, 58 के भऽ गेल इतिहास जननिहार कहाइत छथि तऽ इतिहास के, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। 59 भऽ गेल, छात्रवृत्ति के अभाव में अम्बेडकर के भारत आबऽ पड़लनि तऽ अमेरिकासँ, ऑप्शन नंबर बी भऽ जायत। 60 देखू, डॉक्टर सुभद्र झा अपन जीविका, डॉक्टर सुभद्र झा अपन जीविकाक आरंभ कयलनि तऽ ई अहाँके भऽ जायत गामक प्राइमरी स्कूलसँ। 61 देखू, विशेषणक भेद होइछ तऽ ई अहाँके 4 भऽ जायत, ऑप्शन नंबर बी। 62 देखू, राम विद्यालय जाइत अछि उदाहरण थिक सामान्य वर्तमान काल, ऑप्शन नंबर ए। पूजब क्रियाक विशेषण बनै अछि तऽ पूजब के बनत अहाँके उक्त तीनू, ऑप्शन नंबर डी भऽ जायत। पाथर शब्द शब्द भेदक अंतर्गत अबै अछि तऽ देशज, ऑप्शन नंबर सी भऽ जायत। द द वर्णक उच्चारण स्थान थिक तऽ ई अहाँके भऽ जायत दंत, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। टूगर शब्द अछि तऽ पुलिंग, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। पुनः उपसर्ग सँ बनल शब्द अछि पुनर्जन्म, पुनर्विवाह, पुनरावृत्ति, उक्त तीनू भऽ जायत ऑप्शन नंबर डी। 68 देखियौ, 68 भऽ गेल बुझैत जानक जापाल, बुझैत जानक जापाल ओ कंगाल छथि, पाँति अछि तऽ ई अहाँके भऽ जायत बच्चाके, ऑप्शन नंबर बी भऽ जायत। शिव गीत के आधार पर शिवक पूजा होइछ तऽ धतूरक फूलसँ, ऑप्शन नंबर सी भऽ गेल। 70 देखियौ, चंदा झा के कविता मे भेटैत अछि तऽ ई अहाँके वैचारिकता भऽ जायत, ऑप्शन नंबर बी भऽ गेल। अनावृष्टि विपरीतार्थक शब्द होइछ तऽ अतिवृष्टि भऽ जायत, ऑप्शन नंबर बी भऽ गेल। 72 भऽ गेल सूर्य शब्दक पर्यायवाची शब्द थिक तऽ ई अहाँके ऑप्शन डी भऽ गेल। भास्कर, दिनकर, दिवाकर तीनू होइ छै, तैं लऽ कऽ ऑप्शन नंबर डी भऽ गेल। 73 देखियौ, धर्मात्मा शब्दक संधि विच्छेद होइछ तऽ धर्म जोड़ आत्मा, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। 74 देखू, चंद्रधारी मिथिला कॉलेज में सुभद्र झा नियुक्ति भेला तऽ हिंदी प्राध्यापकक पद पर, ऑप्शन नंबर ए भऽ गेल। 75 देखियौ, 75 भऽ गेल स्वतंत्रता अमर हो हमर के गायक छथि तऽ एकर अहाँके भऽ जायत Rabindranath Thakur, option number C. 76 देखियौ, विधानाथ झा विदित लिखैत छथि, उक्त तीनू, ऑप्शन नंबर डी भऽ गेल। 77 देखू, उदय चंद्र झा विनोद वासी छथि तऽ ई अहाँके भऽ जायत दुल्हाक, ऑप्शन सी भऽ जायत। कोर्थू गाम में आबि कऽ बैस गेल रहैत तऽ काशीकांत मिश्र मधुप, ऑप्शन सी भऽ जायत। 79 देखू, काशी में सदगति प्राप्त कयनिहार छथि तऽ सुभद्र झा, ऑप्शन नंबर अहाँके बी भऽ गेल। 80 देखियौ, 80 भऽ गेल कहल जाइत अछि अपना समय के आँखि आ मुँह दुनू छलाह तऽ ई अहाँके भऽ जायत चंदा झा, ऑप्शन नंबर बी भऽ जायत। 81 देखियौ, संधिके भेद होइछ तऽ संधिके भेद अहाँके 3टा होइ छै, ऑप्शन नंबर बी भऽ गेल। हाथ लागब के तात्पर्य होइछ तऽ एकर अहाँके भऽ जायत आरंभ करब, ऑप्शन नंबर बी। 83 देखियौ, फ वर्णक उच्चारण स्थान थिक तऽ ओष्ट, ऑप्शन बी भऽ गेल। 85 भऽ गेल निरोग शब्दक संधि विच्छेद होय उदाहरण थिक तऽ एकर अहाँके भऽ जायत विसर्ग संधि, विसर्गक, ऑप्शन ए भऽ जायत, सी भऽ गेल, ऑप्शन सी भऽ गेल, ठीक छै, विसर्गक। 85 देखियौ, पाठ्यांश में आयल फूलक मायक नाम रहे चंद्रमुखी, ठीक छै, ऑप्शन सी भऽ जायत। चलू 86 देखियौ, 86 भऽ गेल भोजन कथा में भेटैत अछि तऽ ऑप्शन नंबर अहाँके ए भऽ जायत, समयक संग बदलैत परिस्थितिक रूप। 87 देखू, 87 भऽ गेल पीताम्बर शब्द थिक तऽ पीताम्बर अहाँके भऽ गेल योग रूढ़ी, ऑप्शन नंबर सी भऽ गेल। 88 देखियौ, स्वाह करब केर तात्पर्य होइछ तऽ नष्ट करब, ऑप्शन नंबर अहाँके बी भऽ गेल। 79 देखियौ, गणेश के पर्यायवाची शब्द अछि तऽ ई अहाँके ऑप्शन डी भऽ गेल। गजानन, लम्बोदर, विंध्यहर्ता। ठीक छै, तऽ ई अहाँके ऑप्शन डी भऽ गेल। 90 देखू, 90 भऽ गेल। ओ अपनहि कार्य कयलनि मे अपनहि सर्वनामक उदाहरण थिक, तऽ निजवाचक, ऑप्शन नंबर बी भऽ गेल। 91 देखियौ, खग जानै खगही केर भाषा के तात्पर्य होइ अछि, तऽ एकर अहाँके भऽ जायत यानी संगी संगी के हाल जनै अछि। खग जानै खगही के भाषा, संगी संगी के हाल जनै अछि, ऑप्शन डी भऽ गेल। ठीक छै, एतऽ देखियौ 92 देखियौ, फूलक पर्यायवाची शब्द थिक, तऽ ऑप्शन नंबर डी भऽ गेल। कुसुम, पुष्प, सुमन तीनू होइ छै, ताहि लऽ कऽ उक्त तीनू भऽ गेल। 93 देखियौ, चंद्रभानु सिंह मूलतः छथि, तऽ ई अहाँके भऽ गेल ऑप्शन नंबर डी यानी ए बी, यानी गीतकार आ गायक दुनू छथि, ताहि लऽ कऽ ऑप्शन नंबर डी भऽ जेतै। महात्मा गांधी के मातृभाषा छलनि गुजराती, ऑप्शन नंबर सी भऽ गेल। 95 भऽ गेल। मधुवातारी तायते के उल्लेख भेल अछि, यानी एकर उल्लेख कतऽ भेल छै, तऽ वेद में, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। 96 देखियौ, निर्धन जन बोली सब उपहासे, ई पाँति लेल गेल अछि, यानी ई पाँति कतऽ से देल गेल छै, तऽ ई अहाँके भऽ जायत शिव गीत शीर्षक में, ऑप्शन नंबर बी भऽ जायत। 97 देखियौ, एक वृक्ष लगा देला से पुत्र होयबाक पुनः मानल गेल अछि, तऽ 10, ऑप्शन नंबर ए भऽ जायत। 98 देखियौ, मांगन खवास लोकप्रिय भेला, तऽ ई अहाँके ऑप्शन ए भऽ जायत संगीत में। 99 भऽ गेल। विद्यापति लिखित संस्कृतक ग्रंथ अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत उक्त तीनू, ऑप्शन नंबर डी भऽ गेल। यानी भू परिक्रमा, दुर्गा भक्ति तरंगिणी, वर्ष कृत्य, उक्त तीनू भऽ जायत। एक सए देखियौ, एक सए के भऽ गेल। गाछ वृक्षक भोजन लेल आवश्यक अछि, तऽ ई अहाँके carbon dioxide, option number A भऽ गेल। तऽ आजुक जे वीडियो अहाँके जे छै से ई एक सए प्रश्न ऑब्जेक्टिव हम अहाँके बता देलहुँ, ई समाप्त भऽ गेल। अहाँ सब मिला लिअ, अहाँ सबके मात्र 50टा जे छै से सही मिलेबाक अछि। जतेक अहाँ सब बनेने छी ओकरा देख लू कि कतेक ऑब्जेक्टिव अहाँके सही जा रहल यऽ, ओहिसँ अन्दाज लागि जायत कि अहाँके मैथिलीमे कतेक नंबर आयत।